प्रणाम, अपन समाचार में स्वागत है। आप समाचार विस्तार से। जनकपुर धाम उपमहानगरपालिका आर्थिक वर्ष 2081-82 का नीति तथा कार्यक्रम सार्वजनिक कयने अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका बुध दिन कयने 12 नगर सभा में नगर प्रमुख मनोज कुमार शाह नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत कयलनि अछि। जनकपुर धाम की सफा, स्वच्छ, सुन्दर आ सुसंस्कृत बनेबाक उद्देश्य से उपमहानगर विभिन्न किसिमक नीति लेने अछि। उपमहानगर गंदगी व्यवस्थापन के पहिल प्राथमिकता में राखि कऽ आगाँ बढ़बाक सेहो जनौने छै। एकर लेल आर्थिक वर्ष 2081-82 में बृहत्तर सेनिटरी लैंडफिल साइट स्थापना कऽ कऽ संचालन में आनबाक उपमहानगर जनौने अछि। तहिना नगरक विभिन्न स्थान में छोट छोट गंदगी संकलन केंद्र रखबाक सेहो जनाओल गेल अछि। गंदगी व्यवस्थापन में सार्वजनिक निजी साझेदारी क जनचेतनामूलक कार्यक्रम करबाक नीति उपमहानगर लेने अछि। तहिना मच्छर नियंत्रणक लेल विशेषज्ञ संग सलाह लऽ कऽ आगाँ बढ़बाक जनाओल गेल अछि। तहिना क जनकपुर धामक पर्यटकीय क्षेत्रक प्रसार प्रसारक साथै सरसफाई अभियान चलाओल जाइत। सञ्चालनलाई विश्वव्यापी मापदण्ड अनुसार बनाउन अपाङ्ग मैत्री र बाल वातावरण मैत्री संरचना निर्माण गर्न कार्यनिरता दिनेछ। निजी क्षेत्रसँग सहकार, वातावरण तथा हरियाली प्रवर्धन, विषादी प्रयोग नियन्त्रण, स्वच्छ पिउने पानीको उपलब्धता, वायु प्रदूषण नियन्त्रण, फोहोर उचित व्यवस्थापनको कार्यमा निजी क्षेत्रसँग सहकार्य गरिनेछ। उपमहानगरपालिकाको कम्तीमा एक वडामा नमुना रूपमा प्लास्टिक झोला मुक्त वडा बनाउन कपडा झोला, जुट झोला प्रयोग जोड दिनेछ र क्रमशः सबै वडामा निरन्तरता दिनेछ। उपमहानगर एक वार्ड एक पोखरी कार्यक्रम अंतर्गत प्रत्येक वार्ड में न्यूनतम एकटा पोखरी का सौंदर्यीकरण करबाक, सड़क सभक पार्किंग व्यवस्थापित करबाक आ मैथिली भाषा साहित्यक प्रवर्धनक लेल मिथिला सांस्कृतिक प्रतिष्ठान गठन करबाक सेहो जनौने अछि। तहिना क जनकपुर धामक विद्यालय सभक भौतिक संरचना स्तरोन्नति करबाक, एक वार्ड एक खेलक अवधारणा अनुसार खेलकूद क पूर्वाधार निर्माण करबाक, प्रत्येक 2 वर्ष में बृहत खेलकूद महोत्सव आयोजना करबाक आ प्रत्येक वर्ष शैक्षिक मेलाक आयोजना कयल जाइत। 30 लाख धैरक करदाता के संपत्ति कर में 34% छूट देबाक, आर्थिक वर्षक पहिल 3 महीना भीतर संपत्ति कर बुझाबयवला पुरुष के 5% आ महिला के 10% छूट देबाक आ ऑनलाइन माध्यम से कर तिरबाक प्रणाली स्थापना कयल जाइत। तथा स्रोत व्यवस्थापन, 30 लाखसम्मको करदातालाई सम्पत्ति करमा 34% र त्यसपछिको 20 लाख मूल्य पर्ने सम्पत्तिमा 0.01% छुट दिने व्यवस्था निरन्तरता दिनेछ। आर्थिक वर्षको प्रथम 3 महिनाभित्र सम्पत्ति कर तथा व्यवसाय कर बुझाउने करदातालाई पुरुषको हकमा 5% र महिलाको हकमा 10% छुट दिने व्यवस्था निरन्तरता दिनेछ। आन्तरिक राजस्वको दायरा र आधारलाई फराकिलो बनाउँदै जाने नीति लानुको साथै राजस्वका स्रोत बढाउन सघन कार्यक्रम सञ्चालन गर्नेछ। दिगो र भरपर्दो आय स्रोतबाट राजस्व सङ्कलन तथा समुचित परिचालनका लागि समृद्ध उपमहानगरपालिका निर्माणमा टेवा पुग्न भएकोले उपमहानगरपालिका क्षेत्रको करको दायरामा नपरेका व्यक्ति, सङ्घ संस्था, व्यवसायलाई करको दायरामा ल्याइनेछ। तहिना कृषक के कृषि यंत्र उपकरण उपलब्ध कराब एक कस्टम हायरिंग केंद्रक स्थापना कयल जाइत, उत्कृष्ट कृषक के पुरस्कृत कयल जाइत आ एक वार्ड एक पशु फार्म आधुनिकीकरण कार्यक्रम लागू कयल जाइत। कम्ती में 50 धरि बकरी पालनक प्रस्ताव लऽ कऽ आबयवला समूह के अनुदान देबाक, एक वाडा एक उत्पादन कार्यक्रम संचालन करबाक, विद्यालय स्वास्थ्य शिक्षा कार्यक्रम संचालन होबयवला विद्यालय में स्वास्थ्य जाँच कक्ष व्यवस्थापन करबाक, अधूरा पूर्वाधारक योजना सब पूरा करबाक, सड़क सभक नामांकन कऽ कऽ घर नंबर वितरण करबाक आ कम्ती में एक वार्ड के नमूनाक रूप में प्लास्टिक झोरा मुक्त वाडा बनेबाक लगायतक नीति तथा कार्यक्रम जनकपुर धाम महानगरपालिका सार्वजनिक कयने अछि। साना कृषि यन्त्रहरू भाडामा लैजान पाउनेछ। कृषि उपजलाई सहज गर्न बजारमा पुर्याउनका लागि कृषि क्षेत्रका पुग्ने पूर्वाधारहरू विस्तारहरू गरिने, कृषि स्थानीय कृषि उत्पादनको व्यवस्थित बजारीकरणका लागि उपमहानगरपालिका भित्रका सबै हाट बजारहरूलाई थप व्यवस्थापन गरिनेछ। कृषियोग्य भूमि पूर्ण रूपमा सुनिश्चित गर्न उपमहानगरपालिका क्षेत्रका कुनै पनि कृषियोग्य जमिन बाँझो राख्न दिने छैन। उपमहानगरपालिकाको उत्कृष्ट किसानहरूलाई प्रोत्साहित गरिनेछ। नगरसभा में वार्डाध्यक्ष तथा नगरसभा सदस्य सब नीति तथा कार्यक्रम ऊपर विभिन्न किसिमक सल्लाह देने छल। निरंतर 3-4 गो बोर्ड बैठक में जे हमर सबके कार्यपालिका के बोर्ड बैठक होइ छै, ओहिमे जानकी मंदिर के ट्रस्टीकरण के विषय में जोर शोर से मांग भेलै। 3-4 टा बोर्ड बैठक में कंटिन्यू मांग भेलै और हमर अय आदरणीय अहाँके वार्डाध्यक्ष सब सेहो एक छत ओहि पर दफादार अहाँके छलफलो भेल छै कि केना का कागज लगल। ओहिके 5 सदस्यीय समिति गठन करऽ वाला बात भेलै जे अखन धरि अहाँके नहि पूरा भऽ सकल। एहिसँ पहिने प्रत्येक वार्डमे सुकुम्बासीके लगत लेबऽके लेल जिला जिला समन्वय समितिमे खटल कर्मचारी होइ एहि जनकपुर नगरपालिकासँ लगत हरेक वार्डमे फॉर्म भरा कऽ प्रशासन शाखामे राखल गेल और जनकपुर नगरपालिका ओकरा लतिया कऽ कार्यान्वयन नहि भेलै। की कारणसँ नहि भेलै जे अखन नीति तथा कार्यक्रम लगत लागत जे ऑलरेडी लगत छै। सार्वजनिक जगह को अतिक्रमण लाई गाय के साथ रोकने छै, परंतु कथी कराए हम अहाँके लिखित भी दिले छी मेयर साहब और मौखिक भी कहले छी कि बाजार पर जाए नाला चाइप के पूरे अतिक्रमण कऽ दिले है। एहि जगह पर जे है से अभी तक ले अपने जे विचार नहीं करै छी। अहाँके पास में नगर प्रहरी छै, प्रशासन छै, एहिके लेल अभियो अहाँके ध्यान आकर्षित करै ला चाहै छी कि एकरा विलम्ब जे है से ओहि जगहके तोड़वायल जाय चाहे जे भी कयल जाय। भवन जे अपना सबके जीर्ण अवस्था में रहल है ओ रामायण भवन के मूर्त रूप देल जाय आ ओकर ओहि अनुसार के आधुनिकीकरण व्यवस्थापन कयल जाय से अपेक्षा रखै छी। तेनाहिते अपना सबके 40 नंबर में छै उपमहानगरपालिका भित्र सबै सामुदायिक विद्यालयमा बाल क्लब स्थापन गरी उक्त क्लबका लागि आवश्यक क्षमता अभिवृद्धिका सहयोग गर्ने तथा बाल क्लबका सदस्य विभिन्न भ्रमणको व्यवस्था गर्ने अन्तर विद्यालय आ बाह्य विद्यालयके प्रतियोगिता सेहो राखल जाइ छै एकटा आग्रह करऽ चाहै। मगर राखले से नहि होइ छै, कार्यक्रम केना हेतै? एहिसँ पछिलको बेर राखल छलै मगर राखले रहि गेलै। ओ कार्यान्वयनमे होबऽके चाही आ किनका सबसँ कते सहयोग हेतै से हुनका मालूम छै, हम कहने छियै। तऽ एहि बेर ओना नहि होबऽके चाही। आ एकटा जेना मुद्दा हमरा छूटकमे लागल कि एकटा एहिसँ पछुलको बेर हम कहने छलियै 4 गते नगर सभामे कि विद्युतमे से 60% जे कहने रहै प्राधिकरण हमरा सबके, से अहाँ सब अपना नगर प्रमुखसँ कहबै कि 60% 40% ओ राखि देता तऽ हम 60% अपने सबके काज कऽ देबै। तऽ हमरा जेना बुझऽमे आयल कि ओ छूटि गेल छै तऽ हम हुनकासँ आग्रह करबनि कि ई चीज सब सबगोटेके नीक लगतै तऽ राखि देल जेतै। नहि भेलै जे अखन नीति तथा कार्यक्रम लगत लागत जे ऑलरेडी लगत छै। सार्वजनिक जगह को अतिक्रमण लाई गाय के साथ रोकने छै, परंतु कथी कराए हम अहाँके लिखित भी दिले छी मेयर साहब और मौखिक भी कहले छी कि बाजार पर जाए नाला चाइप के पूरे अतिक्रमण कऽ दिले है। एहि जगह पर जे है से अभी तक ले अपने जे विचार नहीं करै छी। अहाँके पास में नगर प्रहरी छै, प्रशासन छै, एहिके लेल अभियो अहाँके ध्यान आकर्षित करै ला चाहै छी कि एकरा विलम्ब जे है से ओहि जगहके तोड़वायल जाय चाहे जे भी कयल जाय। भवन जे अपना सबके जीर्ण अवस्था में रहल है ओ रामायण भवन के मूर्त रूप देल जाय आ ओकर ओहि अनुसार के। नगरसभा में उपमेयर किशोरी शाह, नगरसभा सदस्य तथा कर्मचारी लगायत सहभागी भेल छल। भ्रष्टाचार मुद्दा में मध्य प्रदेशक पूर्व आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव सहित 5 गोटे के कैद तथा जरिवाना तोकल गेल अछि। नेकपा एकीकृत समाजवादी का सम्मानित नेता झलनाथ खनालक नाम स्थापित झलनाथ खनाल स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानक भ्रष्टाचार प्रकरण में विशेष अदालत पूर्व मंत्री यादव के 9 वर्ष 1 महीना जेल सजायक फैसला सुनौने अछि। विशेष अदालत का अध्यक्ष न्यायाधीश टेक नारायण कुंवर, सदस्य न्यायाधीश तेज नारायण सिंह राय आ सदस्य न्यायाधीश मुरी बाबू श्रेष्ठक इजलास पूर्व मंत्री यादव के कसूर अनुसार 8 वर्ष आ ओकर पद्य जिम्मेवारीक हिसाब से और 1 वर्ष 1 महीना कैदक फैसला सुनाओल गेल। विशेष अदालत का उप रजिस्ट्रार एवं प्रवक्ता धवन बहादुर कार्की जानकारी दिलनि। पूर्व मंत्री यादव से 2,35,29,368 रुपया बिगो आ जरिवाना हेबाक ठहर सेहो अदालत कयने अछि। प्रतिष्ठानक अध्यक्ष रेवती प्रसाद पंत, महासचिव नवराज भंडारी, कोषाध्यक्ष नीरज भंडारी आ सदस्य देवेंद्र राय के 8 वर्ष कैद आ पूर्व मंत्री यादव सरह जरिवाना असुलबाक फैसला विशेष अदालत कयने अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग प्रतिवादी बनौने सर्लाही लालबन्दी नगरपालिकाक पूर्व प्रमुख मान बहादुर आ मध्य प्रदेशक तत्कालीन आर्थिक मामिला सचिव प्रेम कुमार श्रेष्ठ सफाई पाबि चुकल अछि। अख्तियार प्रतिष्ठानक नाम में सरकार से 17,98,33,000 रुपया खर्च भ चुकल काजक प्रगति शून्य देखला बाद 7 गोटे विरुद्ध 2080 आसिन 21 में विशेष अदालत में मुद्दा दायर कयने छल। झलनाथ खनाल स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान जहरीला सांप काटला से प्रयोग होबयवला एंटी स्नेक वेनम उत्पादन करबाक कहैत सर्लाही लालबन्दी नगरपालिका संघक सहकार्य में एंटी स्नेक वेनम उत्पादन तथा अनुसंधान केंद्र संचालन करबाक कहने छल। नेकपा माओवादी केंद्र प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल अखार 28 गते लेबऽ लागल विश्वासक मत लेल व्हिप जारी कयने अछि। बुधदिन बैसल माओवादी केंद्रक संसदीय दलक बैठक प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल के विश्वासक मत देबऽ व्हिप जारी करबाक निर्णय कयने अछि। तहिना बैठक प्रधानमंत्री के विश्वासक मत देबऽ प्रतिनिधि सभा में रहल और राजनीतिक दल सबके अपील कयने अछि। बैठक बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत माओवादी केंद्रक प्रमुख सचेतक हितराज पांडे संविधानक रक्षा, संविधानक कार्यान्वयन आ जनताक हित चाहने राजनीतिक दल तथा स्वतंत्र सांसद सबके प्रधानमंत्री के विश्वासक मत देबऽ आह्वान करबाक निर्णय लेले जानकारी देलनि। ओ अगला दिन में वामपंथी शक्ति सबक बीच में एकता आ समाजवादी मोर्चा के सेहो आगा बढ़ेबाक विषय में प्रधानमंत्री दाहाल स्पष्ट पार्ने बतौलनि। आजसम्म पनि कांग्रेस र नेकपा एमालेका नेताहरूले दस्तखत गरेको भनेको सहमति छ, त्यो सहमति सार्वजनिक रूपमा आजसम्म पनि आएको छैन। तर त्योभन्दा अगाडिपट्टि 17 गते हाम्रो हिजोको समीकरणकै आधारमा सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू र नेकपा एमालेका अध्यक्ष केपी ओलीका बीच झन्डै 3 घन्टा जति कुराकानी भएको र त्यहाँ अब यो सकारात्मक ढङ्गले नै सरकारका कामलाई अगाडि बढाउने बारे कुरा भएको र त्यो विषयवस्तु विश्वास गर्न योग्य जति जति तथ्यहरू छन्, तर्कहरू छन्, त्यो सबै राखिसकेपछि लगभग बाहिर आएका मिडियामा आएका समाचारहरू झुटा हुन् भनेर उहाँले पुष्टि गर्नुभएको। प्रधानमंत्री दाहाल एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली अपना संघ सरकार के निरंतरता देव पांडे प्रधानमंत्री विश्वासक मत नहीं पेबाक अवस्था में संविधानक धारा 76(3) बमोजिम क सरकार बनेबाक जिक्र केने छलथि। नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली नेपाली कांग्रेस एमाले बीच संविधान संशोधन लेल आयोग बनेबाक सहमति नहीं भेल बतौलनि अछि। बुधदिन पार्टी केंद्रीय कार्यालय च्यासल में बैसल पार्टी के सचिवालय बैठक के संबंध में संबोधन करैत ओ संविधान संशोधनक लेल कांग्रेस आ एमाले बीच आयोग बनेबाक सहमति नहीं भेल बतौलनि। ओ अनुभव से प्राप्त परिवर्तन परिमार्जन सुधार आवश्यक भेला से एहि में आधारित रहि कऽ संविधान संशोधन करबाक सहमति भेल बतौलनि। ओ निश्चित बुंदा तोकि कऽ निष्कर्ष में नहीं पुगल सेहो बतौलनि। ओ आयोग ककरो नेतृत्व में नहीं बनल कहैत आयोग बनेबाक बात नहीं भेल बतौलनि। ओ राष्ट्रीय हित सभक रक्षा संवर्धन करबाक लेल आ समृद्धि नेपाल सुखी नेपाली बनेबाक लेल आवश्यक संशोधन हेबाक बतौलनि। विकास निर्माणलाई केन्द्र भागमा नराख्ने, जनताका आवश्यकतालाई, कामलाई केन्द्रभागमा नराख्ने, यसरी विभिन्न ढङ्गले करप्सनमा, अस्थिरतामा, यस्तोमा जाने, स्वार्थ प्रिभेल गर्ने, स्वार्थलाई अग्रभागमा राख्ने, यस प्रकारका कामहरू देखिएका छन्। ती कुराहरूलाई कसरी रोक्ने? सङ्घीयता बदनाम भइरहेको छ, त्यो बदनामी रोकेर त्यसलाई सफल बनाउन सकिन्छ सकिँदैन? त्यो सफल बनाउने दिशामा जानु पऱ्यो नि त। त्यो पक्षमा विचारै नगर्ने अनि खालि संविधानप्रतिको कोठे भक्ति देखाएर संविधानलाई व्यवहारमा असफल बनाउने खालका प्रयासहरू ती स्वीकार्य हुन सक्दैन। संविधान एउटा गतिशील दस्तावेज हो, समाजको पथ प्रदर्शक, डोर्याउने, समाजलाई डोर्याउने एउटा मूल कानुन हो। त्यो मूल कानुन समयानुकूल ढङ्गले परिवर्तित, परिमार्जित हुँदै जानु उपयुक्त हुन्छ। अध्यक्ष ओली संविधान गतिशील समाजक पथ प्रदर्शनक भेलासँ संविधान समयानुकूल परिमार्जन हेबाक बतौलनि। नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली मंत्रालय का बाँट बखड़ा होवा नहीं सकल बतौलनि अछि। बुध दिन पार्टी केंद्रीय कार्यालय पार्टी का सचिवालय बैठक के संबोधन करैत ओ एना बतौलनि अछि। ओ नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले बीच कोनो मंत्रालय का बाँट बखड़ा नहीं भेल कहैत जे जे सरकार में सहभागी बनत ओही अनुसार मंत्रालय का बाँट बखड़ा कयल जेबाक बतौलनि। ओ कांग्रेस आ एमाले सामान्यता बराबरक हैसियत में मंत्रालय प्राप्त करबाक सेहो बतौलनि। ओ सरकार में सहभागी होबयवला राजनीतिक दल सबके सेहो समेट क जेबाक लेल परामर्श भ रहल बतौलनि। यो मन्त्रालय, यो पार्टीले, यो मन्त्रालय, यो पार्टीले को को सरकारमा सामेल हुने, कङ्ग्रेसको स्थिति के हुने भन्ने कुरा साधारणतया हैसियतको आधारमा, बराबरीको हैसियतमा कङ्ग्रेस र एमाले सामान्यतः बराबरीको हैसियतमा व्यवहार गर्छन् र सामान्यतः स्ट्रेन्थको आधारमा पनि पार्टीहरूलाई स्थान निर्धारित गर्ने कुरा भने स्ट्रेन्थको आधारमा। त्यस कारण ती कुराहरूतर्फ पनि ध्यान दिइराखेका छौँ हामीले। अध्यक्ष ओली राष्ट्रिय उत्पादन वृद्धि कर विशेष जोर देबाक बतौलनि। ओ उद्यमशीलता, कृषि में आधुनिकीकरण आ व्यावसायिकीकरण, यांत्रिकीकरण में ध्यान देनाइ जरूरी रहल बतौलनि। ओ उत्पादनक लेल पूर्वाधारक विकास में ध्यान देल जेबाक सेहो बतौलनि। जनता के केंद्र भाग में राखि क काम करबाक बतौलनि। नेकपा एमाले पार्टी का सब जिल्ला कमिटी के साउन महीना भीतर पार्टी सदस्य नवीकरण क भादो धरि संगठन विभाग से प्रमाणीकरण क लेब निर्देशन देलनि अछि। बुध दिन बैसल पार्टी का सचिवालय बैठक में ई निर्णय कयने पार्टी का उपमहासचिव प्रदीप ग्वाली जानकारी देलनि। हुनकर अनुसार अधिवेशन क कर बाँकी 11टा जिला में आगामी कार्तिक भीतर अधिवेशन क लेबाक निर्णय भेल अछि। अखन भेल कमिटी के संगठन कमिटी में रूपांतरण करबाक, समन्वय कमिटी के प्रभावकारी बनाब, 20% धरि सदस्य मनोनयन कर पयबाक आ ओही भीतर सचिवालय बनाब पयबाक निर्णय भेल से बतौलनि। ओ पार्टी सहकारी तथा गरीबी निवारण विभागक सचिवक जिम्मेवारी परितोष पौडेल के देने आ भूमि व्यवस्था विभागक सचिवक जिम्मेवारी विजय सुवेदी के देबाक निर्णय केने बतौलनि। बैठक प्रदेश कमिटी अनुमोदनक लेल पठौने प्रस्ताव के अनुमोदन केने बतौलनि। तहिना बैठक बीतल वर्ष एक वर्षक लेल पार्टी के सब केंद्रीय सदस्य के संबंधित भूगोल से बाहर के जिम्मेवारी देला से आब अपना भूगोलक जिम्मेवारी घुरेबाक निर्णय केने बतौलनि। कार्य सदस्यहरूको कार्यविभाजनको आधार चाहिँ टोललाई बनाउने छ र टोल कमिटीहरूले त्यो टोलभित्र रहेका प्रत्येक घरको हिसाबले कार्य पार्टीका कार्य सदस्यहरूको कार्यविभाजन गर्ने गरी हामीले त्यो मापदण्ड निर्धारण गरेका छौँ। त्यो कार्यविभाजन हामीले अर्को बैठकमा गर्नेछौँ। यसबाहेक सबै जिल्लाहरूलाई साउन महिनाभित्रमा पार्टी सदस्यता 2081 को पार्टी सदस्यता नवीकरण गरेर भदौसम्ममा चाहिँ केन्द्रीय सङ्गठन विभागबाट त्यसको प्रमाणीकरण गरिसक्नु पर्ने गरी निर्देशन दिएका छौँ। हामीले यो वर्ष अभियानकै रूपमा जिल्ला अधिवेशनहरूको क्याम्पेन चलायौँ। 66वटा जिल्लाहरूमा अधिवेशन सम्पन्न भइसकेको छ। 11वटा जिल्लाहरूमा अधिवेशन गर्न बाँकी छ। ओ बैठक में नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली, प्रधानमंत्री एवं नेकपा माओवादी केंद्र का अध्यक्ष पुष्पकमल दाहाल एमाले के सत्ता बाहर राख विभिन्न कदम उठाउने विषय में बैठक में जानकारी देने बतौने छलथि। अब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार। मेरो ग्लो हो मेरो पावर, यसैले म गर्छु मेरो ग्लोको पावर अप हरेक दिन नयाँ लक्सको साथ। ज्यास्मिनको सुगन्ध र बदामको तेलयुक्त चम्किलो त्वचाको लागि लक्स। काठमाडौँ के पैराडाइज मेन पावर अब अपने जनकपुर धाम में वैदेशिक रोजगार के लिए संपूर्ण काज करे वाला Saudi, Qatar, Dubai, Malaysia, Kuwait लगायत संपूर्ण देश सब में गारंटी के साथ पठावा वाला, अपने के कहल बमोजिम के सैलरी में गारंटी के साथ विदेश पठावा वाला एकमात्र भरोसगर कंपनी अब अपने जनकपुर धाम में पैराडाइज मेन पावर। आप विदेश जाए के लेल करावा वाला संपूर्ण काज सब के लेल काठमांडू नहीं जाए पड़त, अपने जनकपुर धाम में आबि गेल पैराडाइज मेन पावर। जाए के लागि जे आम पब्लिक सबके काठमाडौँ जाकर घंटों लाइन में लागे पड़े छलै इंटरव्यू के लागि और 10-15 हजार रुपयो खर्चा होइ छलै। आब काठमाडौँ नहीं जाए पड़तै, मेन पावर अपने से जनकपुर के भवनपुरा में आबि गेलै। एहि पैराडाइज मेन पावर में इंटरव्यू सहित के एकदम गारंटी के साथ में विदेश पठावे के काम हो रहल है। विस्तृत जानकारी के लेल संपर्क करी paradise international private limited, branch office Janakpur Dham, Bhramarpura Chowk, Parikrama Sadak. Contact 9801 254 430, ISO 9001 2000 certified. टाढाबाट त अनुहार स्पटलेस ग्लोइङ देख्न सजिलो छ, तर नजिकबाट अनुहारमा डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू देखिहाल्छ। Pond's bright beauty pro vitamin B3A plus formula घटाउँछ डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू र दिन्छ स्पटलेस ग्लो। पाउनुहोस् स्पटलेस ग्लो नजिकबाट पनि। Pond's bright beauty. विश्राम बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी समाचार। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी का नेता डाक्टर मुकुल ढकाल रवि लामिछाने के कब्जा से पार्टी के निकाल क रहबाक बतौलनि अछि। बुध दिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क क ओ एना बतौलनि अछि। ओ अपना के राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी से नहीं भ क रवि लामिछाने क्लब से मात्र निकलल जिकिर करैत अपना अखन सेहो पार्टी का महामंत्री रहल दावी कयलनि अछि। ओ सहकारी प्रकरण में सभापति रवि लामिछाने ऊपर सहकारी क रकम ठगी प्रकरण में अनुसंधान कयल जेबाक आ ओहि क लेल पार्टी क केंद्रीय समिति सदस्य सबसँ स्वतंत्र उच्च स्तरीय छानबीन समिति बनाओल जेबाक मांग कयलनि। ओ दूटा राहदानी क विषय में सेहो पार्टी द्वारा लामिछाने ऊपर छानबीन समिति बनाओल जेबाक मांग कयलनि। छानबीन समिति में स्वतंत्र व्यक्ति राखल जेबाक बतौलनि। ठिक छ, सबै ठुला बडाले गरेको मिस्टेक, मेरो उमेर पनि सानो छ, म बच्चैदेखि उनलाई बच्चै भने उनलाई केही फरक पर्दैन, म लिइदिन्छु जिम्मा भनेर अब मैले नि गरेको हो भनेर म भनिदिन्थेँ। तर म नहुने बित्तिकै गरेको क्रियाकलापबाट हेर्नु को बच्चा थियो को अपरिपक्व थियो त्यो तपाईँहरूलाई थाहा भइहाल्छ। यस कारणले गर्दाखेरि अब राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीबाट म निष्कासन भएको छैन, तर राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी रवि लामिछाने क्लबबाट क्लबको नाममा त्यो कब्जा गरिएको छ। हिजोको दिनमा पुष्पलाललाई गद्दार भनेर निकालिएको थियो, हिजोको दिनमा म जस्तै धेरैजनालाई निकालिएको थियो, हिजोको दिनमा यसरी नै पार्टी र देशले कब्जा गरेका अनेक थिए। त्यस कारणले गर्दाखेरि त्यो पार्टी कार्यालय जुन कब्जा गरिएको छ, मैले त प्रतिवेदनको मार्फत पनि भनिसकेको छु, पार्टी एलिटहरूको कब्जामा गइसक्यो भनेर, र त्यो एलिटहरूको कब्जामा आज पार्टी कार्यालय छ र पार्टी कार्यालय एलिटहरूको कब्जामा गएको कारणले गर्दाखेरि रवि लामिछानेको क्लबले त पार्टी कार्यालय कब्जा गरेको कारणले गर्दाखेरि आज यसरी मैले बाहिर तपाईँहरूसँग भेटघाट गर्नु पर्यो। म एकदमै यसको लागि निराश छु। अपना राजनीतिक दलक मूल्य मान्यता विपरीत गेलासँ निलंबन केने आ उप सभापति से निलंबनक लेल पत्र देनाइ अवैधानिक रहल जिकिर कयलनि। सहकारी संस्था बचत रकम दुरुपयोग संसदीय छानबिन विशेष समिति सभापति सूर्य बहादुर थापा जेल में रहल सहकारी संचालक सब संग सेहो पूछताछ करबाक बतौलनि अछि। बुधदिन सहकारी पीड़ित सब संघक परामर्श सभापति थापा एना बतौलनि। ओ कानून अनुसार जेल में रहल सहकारी संचालक सबक सेहो पूछताछ तथ्य प्रमाण सब खोजल जेबाक बतौलनि। ओ विदेश में रहल सहकारी ठग सबके नेपाल में आन प्रधानमंत्री संग मांग करबाक बतौलनि। ओ सरकार आ संसद काम फरक रहल कहैत सहकारी पीड़ित सबके न्याय दिलाबक काम करबाक बतौलनि। ओ समिति आश्वासन सँ बेसी वास्तविक में आधारित भ क काम करबाक बतौलनि। गृह प्रशासनलाई बोलाएर पनि भनेका छौँ कि जो जो विदेशमा फरार भएका छन् उनीहरूलाई ल्याउने तरिकाका बारेमा, उपायका बारेमा, कानुनी प्रबन्धका बारेमा, हाम्रा अभ्यासका बारेमा पनि तपाईहरूले गम्भीरतापूर्वक ध्यान दिनुहोस्। अहिलेसम्म के भएको छ भनेर भनेका छौँ। अर्को देशमा भएको मान्छे अनि यहाँ यहीँभित्र फरार भए जस्तो त राज्यले व्यवहार गर्न सक्दैन, तर ती ल्याइनुपर्छ भनेका छौँ। र मैले अघि भन्दै थिएँ, सहकारी क्षेत्रमा जे समस्या देखा परेको छ यो खास सहकारीको जेन्युन सहकारीहरूका कारणले होइन। ओ चितवन में एक गोटे आदमी कोषाध्यक्ष, पोखरा में अध्यक्ष आ नेपालगंज में उपाध्यक्ष दोसर ठाउँ में ऋण समिति का सदस्य रहल विषय के सेहो समिति गंभीर रूप में अध्ययन क रहल बतौलनि। सहकारी पीड़ित उपप्रधान तथा गृहमन्त्री रवि लामिछाने उपर छानबिन कर मांग कयने अछि। बुधदिन सहकारी संस्था बचत रकम दुरुपयोग संसदीय छानबिन विशेष समिति में बजैत सहकारी पीड़ित सब एना मांग कयने अछि। ओ सब सहारा बहुउद्देशीय सहकारी का रकम गोरखा मीडिया नेपाल नेटवर्क में 1 अर्ब रुपया लगानी कयने कहैत तत्कालीन गोरखा मीडिया नेटवर्क प्राइवेट लिमिटेडक प्रबंधक निर्देशक उपप्रधान तथा गृहमन्त्री लामिछाने उपर सेहो छानबिन आवश्यक रहल बतौलनि। सहारा सहकारी पीड़ित सहकारी का नीति आ कानून विपरीत गोरखा मीडिया नेटवर्क में लगानी लगौने हो कहैत यी रकम अपचल करवाला शक्तिशाली व्यक्ति गृहमन्त्री भेलो पर अनुसंधान क क दोषी भेला पर कारबाही कयल जेबाक समिति संग पीड़ित सब मांग कयलनि अछि। समिति का परामर्श में सहारा बहुउद्देशीय सहकारी पीड़ित शालिग्राम डुवाडी सहारा बचत का रकम गोरखा मीडिया नेटवर्क लगायत में 51 करोड़ रकम गेल बतौलनि। हाम्रा मुद्दाहरू जुन तपाईको चाहिँ विभिन्न मिडियामा 1 अरब पैसा गएको छ, त्यो गोर्खा मिडिया नेटवर्कमा जतिसुकै शक्तिशाली मान्छेहरू त्यो त्यसमा संलग्न होस्, प्रहरी प्रमुख हुन् अथवा संसद हुन्, माननीय हुन्, गृहमन्त्री हुन्, प्रधानमन्त्री हुन्, जोसुकै होस्, त्यो तिनीहरूमाथि गहिरिएर अनुसन्धान गर्नुहोस्। अनुसन्धान गरेर यदि त्यो व्यक्ति दोषी छ भने त्यसको चल अचल सम्पत्ति ब्याङ्क खाता रोका गर्नुहोस्। भोलि हाम्रो पैसा उठ्छ। किन उठ्दैन पैसा? ओरिटल सहकारी पीड़ित खगेन्द्रनाथ काफले सहकारी बचतकर्ताक पैसा सहकारी संचालक सब घर जग्गा में लगानी करबाक आ जग्गा दोसर के नाम में राइक आ बचतकर्ताक पैसा खा रहल बतौलनि अछि। हामी चाहिँ 69 सालदेखि लागेको हाम्रो अनुभव के छ भने सहकारीका पैसा चाहिँ बचतकर्ताका पैसा सहकारी सञ्चालकहरूले आफ्नो इच्छाले त्यो घर जग्गाहरूमा लगानी गर्ने र ती जग्गा अर्काको नाउँमा राखेर अनि बचतकर्ता त्यो पैसा चाहिँ सिद्ध्याउने अनि बचतकर्ताको हाम्रो पैसा आएन। त्यस कारण यसको समाधान के हो त भने सबै सहकारीहरूको जति पनि यस्ता सहकारी छन् जसमा चाहिँ ओरिएन्टल सहकारी 1 नम्बरमा यहाँले पनि राख्नु भएको छ, यसको सबै गुरु चाहिँ त्यहाँबाट सुरु भएको छ 69 सालदेखिबाट। त्यस कारण त्यो सम्पत्ति सरकारले चाहिँ लिनु पर्यो, सरकारले आफ्नो कब्जा गर्नु पर्यो र सहकारीको त्यो सम्पत्ति सरकारले चाहिँ निरीह बचतकर्ता जनताहरू जुन अहिले चिच्याइरहेका छौँ। शिवशिखिर बहुउद्देशीय सहकारी संस्था पीड़ित चक्रबहादुर श्रेष्ठ 2 वर्षसँ बचत फिर्ताक लेल संघर्ष करैत अयलो पर कतौकसँ सुनवाई नहि भेल बतौलनि। नेपाल रेड क्रॉस सोसाइटी समाज कल्याण परिषद छानबिनक नाम में भ्रम सृजना कयने कहैत आपत्ति जनौलनि। रेड क्रॉस बुधदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क क समाज कल्याण परिषद भ्रम फैलबाक प्रयास कयने आरोप लगौने अछि। समाज कल्याण परिषद क हलावा दैत अनियमित भेल समाचार विभिन्न समाचार माध्यम में अयला बाद अपना सब सेहो स्पष्टीकरण देबऽ बाध्य होबऽ पड़ल रेड क्रॉसक अध्यक्ष सुदर्शन प्रसाद नेपाल जानकारी देलनि। ओ समाज कल्याण परिषद अपना संग परामर्श समेत नहि कऽ कऽ रेड क्रॉसक छानबीन प्रतिवेदन मीडिया सबमे सार्वजनिक कयने कहैत आक्रोश व्यक्त कयलनि। अध्यक्ष नेपाल रेड क्रॉस पारदर्शी रहल आ अपना सब राजनीतिक घुसाव नहि देबाक जिक्र समेत कयलनि। अध्यक्ष नेपाल बाढ़ि, भूस्खलन लगायतक विपदक एहि घडीमे अपना सब जनजीवन के सहज बनाव करबाक प्रतिबद्धता समेत व्यक्त कयलनि अछि। बाट के अरे कपट छैन र कसैलाई कुनै ईर्ष्याको भावनाले हामी हेर्दैनौँ, हामी सबैलाई सहकार्यको हिसाबले हेर्छौँ। यसै कारणले पनि भनिन्छ नि, धेरैचोटि भनिएको छ, हामीले बोल्ने गरेका छौँ, भन्ने गरेका छौँ, politicians are welcome but not politics. What does it mean? Politicians are welcome but not politics. हामी जहिले पनि स्वागत गर्न तयार छौँ, आउनुहोस्। यस कारण कसले मैले यो कहाँनिर गाँच्न खोजेँ भने एकजना मित्रले अघि कहाँबाट प्रभावित भयो भन्ने जस्तो क्वेसन उठाउनुभयो। हामी रेड क्रस कर्मी हौँ, हामी रेड क्रस कर्मी भएको नाताले हामीले त्यो कुरालाई कोट्याएर भनिराख्नुपर्ने अवस्था होइन, भन्नु हुँदैन, बोल्न पनि हुँदैन। अध्यक्ष नेपाल रेड क्रस सोसाइटीका वर्तमान नेतृत्वसँ सुधारक काम बहुत कयने दावी समेत कयलनि। व्यस्त अपन टेलिभिजन देखैत रहब। प्रणाम।